प्रणाम सब गोटा के, पैघ सबके गोर लगै छी। हम अनु, हम मधुबनी जिला से छी। आइ हम मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के भनसा घर में एकटा मिथिला के बहुत प्रसिद्ध व्यंजन बनाबऽ वाला छी, सरिसो वाला माछ। एहिमे हम बिना प्याज लहसुन के बनायब। गाम घर में एखनो अहाँ देखबै जे बहुत गोटे एहन छथि जे कि प्याज लहसुन नहि खाइ छथिन, तेँ हम ई माछ बनायब जाहिमे कि हम कनि खटाइयो देबै। तऽ कोशिश केलहुँ हेँ कि नीक बनय। चलू आउ देखै छी केना बनायल जाइए। हम लेलहुँ हेँ 1.5 किलो कतला माछ, ओकरा नीक जकाँ धो लेलहुँ हेँ। ओकर बाद एहिमे धऽ देबै 1 चम्मच हरैद और हरैदके सब माछमे नीक जकाँ मिला लेबै और कमसँ कम 10 मिनट लए एकरा छोड़ि देबै मैरिनेट हुअ लए। आब एहि माछके फ्राई कऽ लेबै। तऽ एकटा कड़ाही लेब, ओहिमे लेब सरिसोके तेल। सरिसोके तेल कनि बेसी लागत कियाकि बहुत माछके फ्राई करऽके अइ। तैयो अन्दाजसँ कमसँ कम 5 बड़का चम्मच अहाँ तेल लऽ लिअ। आब एक एकटा माछके पीस एहिमे देबै। एक बेरमे बेसी अहाँ नहि देब, नहि तऽ पलटऽमे दिक्कत हैत। जखन माछ एक साइडसँ नीकसँ फ्राई भऽ जायत तखन ओकरा पलटबै दोसर साइडसँ, नहि तऽ माछ टूटि सकैए। एहिना हम सभटा माछ फ्राई कऽ लेब। अगर अहाँके फ्राइड माछ खायके अइ तऽ एहिमे अहाँ कनि नून दऽ देबै हरदिके सङ्गे, तहन अहाँ एकरा फ्राइयो खा सकै छी। आब सभटा माछ हमर फ्राई भऽ गेल है। आब एहि माछके सरिसोवला रस बनेबै तऽ ओहि लए लेब एकटा मिक्सी जारमे 4 पैघ चम्मच सरिसो। आब एहिमे 3टा पैघ टमाटरके काटि कऽ धऽ देबै और एकरा बहुत महीन पीस लेबै। आब सभटा मसालाके एकटा कटोरीमे लऽ लेब। एहिठाम हम लऽ रहल छी 2 चम्मच नून। नून अहाँ स्वाद अनुसार लऽ सकै छी। आधा चम्मच मिरचाइ पाउडर, 1 चम्मच हरदि पाउडर, 2 चम्मच धनिया पाउडर और एकरा कनि पानि दऽ कऽ नीक जकाँ मिला लेबै। आब रस बनेनाइ शुरू करै छी। तऽ जाहि कड़ाहीमे माछ तरलहुँ हेँ ताहिमे अहाँ देख सकै छी तेल बचि गेलै, तऽ ओही तेलमे हम दऽ देबै 2टा तेजपत्ता, लाल मिर्च, पचफोरन और हींग। जखन ई सब नीक जकाँ पाकि जायत तखन एहिमे दऽ देबै जे मसालाके पेस्ट बनेलहुँ हेँ और ओकरा कनि नीक जकाँ भुजबै। एकरा बेसी काल नहि भूजऽके छै, नहि तऽ जरि जायत। तेँ तुरत्ते एहिमे दऽ देबै टमाटर और सरिसोके जे पेस्ट बनेलहुँ हेँ और एकरो नीक जकाँ भूजि लेबै। एहि मसालाके भूजऽमे अहाँके कमसँ कम 8 से 10 मिनट लागत और एकरा अहाँ देखबै कि शुरूमे ई बहुत पातर रहत, लेकिन जेना जेना अहाँ भूजैत जेबै देखबै कि मसाला सुखाइत चलि जायत और अपन तेल छोड़ि देत साइडसँ। अब अहाँ देख सकै छी मसाला बहुत नीक जकाँ भुजा गेल है, साइडसँ पूरा तेलो छोड़ि देलक है। आब एहिमे धऽ देबै पानि। शुरूमे अहाँ 1 गिलास पानि देबै और नीकसँ मसालामे मिला लेब। तकर बाद फेर अहाँ 1 गिलास आओर पानि देबै। पानि अहाँ अपन रस जते अहाँके चाही ओहि हिसाबसँ अहाँ दियौ, कते पातर राखऽके रस चाहे गाढ़ राखऽके। रस जखन 2 मिनट खौल जेतै तखन एहिमे धऽ देबै आमिल। आमिलके हम नीक जकाँ धो लेने रहौं और कनी काल पानिमे छोड़ि देने रहियै फूलऽ लए। एहि आमिलसँ खटास आयत। फेर एहिमे धऽ देबै काटल धनिया पत्ता और नीक जकाँ मिला लेबै। आब रसमे माछ दऽ देबै। जखन सबटा माछ दऽ देबै रसमे तकर बाद ओकरा 1 से 2 मिनट आओर खौलऽ देबै और ओकर बाद गैस बंद कऽ देबै। अगर अहाँ सबके ई रेसिपी नीक लागल तऽ कमेंट सेक्शनमे जरूर हमरा कहब। तऽ माछ हमर रेडी अइ। आब एकरा अहाँ भात संगे खा सकै छी। तऽ एक बेर फेरसँ सब गोटाके प्रणाम और बहुत बहुत धन्यवाद हमर ई वीडियो देखऽ लेल।